ए गए बुधनी में एगो बीड़ी दिहा गे दुबई। बीड़ियो पिए के मन है। आइ काल्हि तऽ धंधो बड़ मंदा चलैया, मन नहि लागै छै धंधा में। धू आब केना ई धंधा में वृद्धि हैत देखै छियै। आगे भगवान बोहनियो बटाइ करा दिह। लागैया तऽ 10-20 आदमी छै, ओतऽ 2 गो मच्छरदानी बिक जायत तब तऽ ओजका तऽ सब चीज निकलिए जेतै रोजका फाइटर के दाम। बाबा हाँ हाँ एगो बीड़ी मिलतै यो? बीड़ी बौआ हमरा लग में बीड़ी नहीं मिलत, चिलम मिलत। अरे ई तो गुरुआ के महागुरु निकल गेलो। अच्छा अच्छा कनी दम धोरि लै छी ओतऽ। साला दिनो खराब ये भाई, बीड़ियो ने एगो मिलल भाई। अरे कनी दम धोरि लै छी ओतऽ। और सब ठीक न बाबा? हाँ एकदम कुशल मंगल, बाल बच्चा सब? अरे गंगा ओराबे। ओए कखन मोटा छियै? अरे हमर छियै रे हमर। उ भाई केना केना बेचै छ गई? केना केना देखा देखा क, देखा देखा क। अरे अरे भाई हमरा भेल सुंघा सुंघा क। नहीं नहीं उ त पुरनका चीज छलै, पहिले सुंघा सुंघा के बेचिए, आब देखा देखा के बेचै छियै। अरे भाई एकर कते रेट छ? एकर हां एकर लागै छ तू हमरे उम्र के छ, तोरा एमे से 2 रुपया छोड़ देबो। कते रेट छ बाजा न? एकर एकर द दिए 350 रुपया। तू 350? हां 50 टका देबो। 50 टका जो जो बुझ गलियो। ई जे तू लगा के जे सुतबी मच्छर भिड़ते मात्र मर जते। एमे करेंट छै रो, तोरा नहीं लगतो लेकिन मच्छर के लगते, मच्छर के लगते। तब त एकर 25 टका देबो। अरे बोय अब ये 50 टका, अब ये 25 टका। डिस्काउंट चलै छै। चल साइड हट के बाजार लगा। हट ए 20 टका देबो। फाड़ देबो भाई, उल्टे हमरे सामान हमरे अथी करै छ रे भाई तू। फाड़ देबो ज्यादा बदल त रो भाई। ले बाबा देखा। हां ओ भाई रुक रे। ओ भाई ई त सबटा हमे मोटा संगे साइकिलो ल के भागि गेल। ई कोन छौड़ा में कथी ला हम बीड़ी दुआरे रुकलौ भाई। ई बीड़ी त हमरा बीड़ी जकाँ मारि लेलक भाई। रो बोय गमछा दिला त कनिया छोड़ देने छला, लेकिन आइ त पका लगैया घर से भगा देत भाई। कहते की बोलो साइकिल कहबै जेना गमछा में कने चलिए उड़ैर गेलै साइकिल तनाहिते उड़ैर गेलै। जाइ छिया मोटा जोड़ा लग।